ये बड़का बौआ कतऽ गेल? हमरा से 500 रुपैआ लेलकै, कहलकै शर्ट लेब। 6 बजे गेल हन, अखन 9 बजे छै। की बतायब, ओ ने छै ने गाँव के दू तीन गो छौड़ा आर के संगत में है, 9-9 बजे 11-11 बजे राति के आबैयन। तऽ से अहाँ नहि समझाबै हमर छियै? बाते नहि सुनैयन। ओ। हम सुति जाइ छी, कब आबैयन कब फेर उठि के चलि जाइयन। कहलियै एनाहिते चल रे हमरा जरे, सेहो नहि गेल। अहाँके तऽ फोन पे बतबै छी तऽ दूगो गारि हमरे झीक लै छियै। हँ, आब अहें देखै छियै ने आँखि से। तऽ अहाँके नहि कहब, अहाँ घरमे रहै छियै ने, तऽ अहाँ ने तऽ आब एलियै ने परदेश से, तऽ आब आँखि से देखियौ। किया नाराज छी? मुँह मुँह किया लटकल यऽ? हँ, किया लटकल यऽ? कनि मुँह ऊपर करियौ ने। हे हटू ने बौआ, जागल छै। किया हमर झूठे से अथी करै छी? वाह, मूड खराब करै छी अहाँ हमरा। मूड किया खराब करब? जाउ छलान मारि दियौ। जेना जेहने बेटा तेहने बाप छी, दोनो बराबरे। वाह, बैसू एतऽ, बैसू। बैठू ने तऽ, बैठू ने, बैठू। है मम्मी पापा जगले है, खाना जाइ छियै दियल तऽ बैठू बैठू। तऽ हमरा नहि खिएबै? अगे की भेलो माय गे? हाय रो भाई, ला ला छाती दाबि दै छियौ। छोड़ो। आँय हौ बाबू, डॉक्टर के बजाबऽ ने हौ। की भेलो गे? हमरा भीतर से मन हौरैया। ए बही चो, तोरा तऽ हम बेर बेर मना करै छियौ जे गे लबका गहूमक रोटी छै, ओकरा पानिमे भिजा कऽ खो, पानिमे भिजा कऽ खो। आँय, ई छिनरा साइक जे छै से लगत माल जाल जकाँ एकदम भोकसैया। मुँह बंद कर। एकरा पेटमे बनल छै गैस। अरे महाराज ने कुरा कर ना। एम्हर आब। कर कुरा कर। चलाब चलाब उम्हर से। हले। कहैत रहब, कहैत रहब, हमरा बातके तऽ कोनो मोजरे नहि रखैया बही चोट। आँय, कहैत कहैत थाकि गेलहुँ। बाप के सुथनी कहैत रहै छै, मन खराब कऽ देख कऽ आबै छै। मन खराब तऽ तोरा तऽ कहलियै लबका गहूमक रोटी जे छै से ओकरा पानिमे डुबा कऽ खो। खेनाइ से मन खराब होइ छै नहि? खेनाइ से माल जाल जकाँ जे भऽ हो सब के। एकरा कोन कॉलेज खाइ छी? कॉलेज खाइत रहै छी, कोन कॉलेज खाइ छी? तू तऽ लगै छ कि जेना बैठो ओहि कला मे तऽ मालो जाल ने बुढ़चोदी भाई कोना खाइए तेना तू खाइ छ। अगे माय, ए तो तू जे छै भाते ने खा लेत, रोटी किया खेलही? अरे हम किया ने गेलियै, ई भा रोटी से होइ छै मन खराब। तब आँय, कथी से? एकटा टाका नहि रहैया। चोन पिटा कहैत रहै छै हमरा दबाइ दिअ, हमरा अशोक अरिष्ट आनि कऽ दिअ। कते दिन भए गेलै? 4 साल भए गेल हमरा पीला। तऽ हमरा कहितो ने। सब बात बेटे ने बेटी के लोक कहै छै। तब कहबी ने। नहि, सब दिना हमही कए देबौ। नहि। आँय? ई नहि कए देतै। बेटा के नहि कहबी तऽ सब दिना हमही तोरा कए देबौ। बेटे बेटी के कहबै जे हमरा ई दुख होइया, ओ दुख होइया, आबै लए कहै छियै नहि। जखन आबै छै सटियल तखन बेटा के हम जेबै कहै लए। आँय आर बहिन गप, तऽ तू जे छै से बेटा के कहितियै जे बाबू हमरा कमजोरी बड्ड अछि। भिनसर जा या तऽ हेम पुष्पा होइ या अशोक अरिष्ट होइ, दूटा मे एकटा आनि कऽ दे हमरा। हमरा देह ठाढ़ नहि भेल जाइया। फेर तऽ जेबै हमहूँ ओकरे से पैसा मांगै लए। पैसा मांगै लए आ नहि तऽ हमरा भिनसर लए कऽ चलऽ। हमरा पानि चढ़ा दे, हमरा पानि चाहत करैया देहमे। भाइ तऽ पानि चढ़ा देतै या कलमे पानि ई पानि नहि, डॉक्टर लग चलऽ, हमरा नसमे पानि चाही। देह सुखि कऽ देखै साग भए गेल। भाइ तऽ ओकरा लोहियामे बना कऽ खैतऽ ने। कथी के साग जे बनलो भए गेल हन? साग, ई साग भेलै हन? आँय, ई देह सुखि कऽ भेल। रे रे बहीचो नहि तऽ देह सुखि गेल हन। अखन एकरा मजाक बुझाइ छै। मरि जेबह ने तब बुझेतह जे बहु की छियै। अरे बहीचो, तऽ तू मरि जेबह तऽ हम दोसर करब, आओर की हेतै? आँय, टीक पर घूर करलको, एबे ने करतनि। एबे ने करतै, एबे ने करतै, करी छ। पकला मोस पर तन मौगी आर छेड़े लै हिनका। भाइ कारी कए देबै एकरा। कारी कए देतै। रे माय, पानि चढ़ेबी? चल तोरा 2 बोतल मुखिया जी से पानि चढ़ा दै छियौ, बुझली? अरे छोड़ा। हाँ? मुखिया जी कहिया के पानि चढ़ेना छै रे? हम चढ़ा दो दे, तोरा देहो गरम छौ। गरम तोरा रहतै तऽ लगैया नहि। बोखारो छौ गे। देह में एको दिन तज नहि तू बुझाइ। छोड़ दी बाबू, नहीं नहीं करे तो हम करा दै छियौ, चल। हौ, तू एना कर, माय के तू यहाँ लए जा डॉक्टर लग। अरे हम पैसा हम तोरा 500 रुपया दए दै छियौ। तऽ 500 रुपैआ से की हेतौ? तऽ 1000 दए। हँ, 1000। हँ। हौ एहि छोरा की भेलै अरे रे कतऽ रही रे हे की भेलै यौ एकरा की भेलै आइ कनि बेसी दए देलकै अहाँ सब बहसा देलियै हन एकरा बुझलियै रे कतऽ रही रे रे तोरा तोरा हम इलाज करबो बुझली ई देखी माय ई 500 रुपया हमरा से ललको हन कथी लए आँय आब कहलकै कपड़ा लेब आ देखी मुँह महकै छै सारके दारू पीने छौ एकरा आब की इलाज करियै से कह रौ आँय तोहर बेटा छियौ तू सैतबही नहि अखन से बहसि जेतौ एकरा एकरा आइ हम रग रग तोड़ि देबै तोड़ैये हमरा पड़तौ। लाठी ला एकरा आ बान्ह एकरा हमरा हम ओतऽ जे छै लोकके सल्यूट मारै छी हम चाहै छी तू नहि ककरो सल्यूट मार तू नीक इंसान बन हँ आ सार तू दारू शराब पी मरे हे हँ मारैत मारैत चार सात टानि लेबो हे हे नहि सुधरबी हँ नहि सुधरबी सुधरि जो आबो मौका दै छियौ बुझली इंसान बनि जो तू जे छै बापके सिर ऊँचा करबी कि तू जे छै से मूड़ी नीचा करबी रे हँ हम चाहै छियै तऽ तू नीकसँ रहबी तऽ हमरा लोक जे छै से इज्जत सम्मान देत हँ हमर बाप चलते तऽ शानसँ चलते आ तू जे एना करबी तऽ हमरा बापके मूड़ी नीचे ने रहतै रे हँ रे हँ एम्हर ताक ने हँ मन तऽ यऽ तोरा राग पड़ि कऽ उतारि दियौ नहि होइ छौ जे हमर बाप जे छै से मूड़ी उठा कऽ चलै हँ रे हँ तोरा की बापके इज्जत डूबै लए चाहै छी रे रे हँ हँ मारबो एक मारि जे छै से तब तऽ तू जे छै से हमरा जब नहि जीबऽ देबऽ जब तू एना करबही तब तऽ हम जे छै से जी कऽ कोन फायदा हैत हमरा तब तऽ हम मरिए जाय सएह बढ़िआँ हँ रे हँ जब तू हमरा तो हमरा जे छै से हमरा बाप ने आइ तक जे छै से हमर शिकायत केने हैत आ तू हमर जे छै से इज्जत बुरेलह तऽ हम जी के की करब रे हँ हँ कान पकड़ आइ दिन से एहन काज नहि करमो आब नहि करब बाबू हँ आब नहि करबै गलती मान कान पकड़ के उठ बैठ आइ दिन से जे छै से एहन कर्म नहि करमो किए नहि जायब हँ जब तू एना करबही तऽ हम जी के की करब रे हँ नहि बाबू नहि मरब हँ गलती भए गेल आब हमरेसँ गलती भए गेल ओना नहि हेतौ तू कान पड़ि कऽ उठबै तऽ आइ दिनसँ जे छै से प्रतिज्ञा कर जे आइ दिनसँ एहन कर्म नहि करबह मनुख बन बुझलिही आइ तऽ तोरा गलती मानलह तऽ छोड़ि रहल छियौ आ मनुख बन नीक नीकसँ रहबही तऽ बाप दादाके नाम ऊँचा हेतौ बुझलिही आ नहि एना जे करबही तऽ तू तू तऽ अपने गेले छह मगर बाप दादाके सेहो जे छै से तू मूड़ी झुकेबही बुझलिही ताहि लए कऽ नीक इंसान बन आ नीकसँ रह जाहिसँ तोरा हम सल्यूट मारै छियै बाहरमे से तोरा नहि सल्यूट मारऽ पड़ौ बुझली ने गलती मानै छी ने हँ तऽ आइ दिनसँ एहन काज नहि करिहऽ तो आज तक आप लोगों ने तो हमारा चांदनी ये स्टूडियो सब पाली की का मतलब वीडियो तो ये बहुत देख अच्छा रहे नहीं लगता है। हैं लेकिन हम आपको आपको ले सारा चलते चीज़ हैं ये सब हमारा कलाकार सब तैयार हो रहे हैं हमारा एक्टर देख सकते हैं हाँ, हाथ तोड़ी के दादाजी एकदम गजब अभी बात मुझे है। तो दे रहे अब हैं कते आज जोर से इनका बाजी जे मतलब स्पेशल लागि जाए। रोल है जूर शीतल का और हमारा बदरुल जी जो है पहले कैरेक्टर में देख रहे हैं हमसे हमारा वाली हीरोइन भी तैयार हो रही है तैयार होके वो वैसी रेडी है और अपनी चाबी है। माँ का जो रोल किया है उनका हमारा दौरी वाली वो अभी अपना हार पहन रही है दौरी वाली के दर्शक का हाय हेलो क्या दियो हाय हाय आइ की कयामत ढाहै छी अहाँ और एक्टर लालू जी देखै छियै एकदम एक्टर के देखैत कुछ गंभीर समस्या मे अपन हाथ मुँह पर फेर रहल छै हाथ देख ले हाय दोस्त दर्शक वृंद और जुड़ शीतल के शुभकामना स्पेशल जुड़ शीतल के हमर शूटिंग के तैयारी चलि रहल छै और हमर हीरोइन सीमा जी को देख छियै अखन कुछ दाइ भेल धागा में पान या पान में धागा लपेट रहल भेल छथिन बड़ा मुस्कान के साथ आय भेल अल्लाह दे भेली का मुस्कान है और हमर एक्टर सब अपन देखै छियै एना टिकली सब सटि रहल छै आह से सही। कनि कसि कऽ देबै कंघी आ की बुढ़िया सन मने ये जो लबन एना तो करबो त ये अरे। तो बुढ़िया पसंद नहीं है अरे करे हमरा तऽ बुढ़िया पसंदे पसंद छै गे। तू की कहै छी जे ए, बुढ़िया ओने जाओ पसंद तैयार नहि छै? हैं? आगे भाग हँ हे तू जे कहै छै अपना बुढ़बा के एहि बुढ़बे पर ने हम छियै ते सिंगार केने के हमरा बुढ़वा के कम नहि बुझी गे सौंसे देह भतीजा पेच अगर नहि ने देखै छी जे मोछ पर मारै छियै कंघी गे हैं अगे देह ना बूढ़ भेलै हन मोन बड़ सिफला छै लाज नहि लगै छौ अच्छा लाज लागै छै ठीके ने कहै छियै पागले ही अपन माइयो पागले छै ठीके कहै छियौ तू बूढ़ केना कहि देली एकरा उएह जुआन रहै हमरा लए देख सकै छियै बूढ़ भए गेलै लेकिन इक्स के जुनून अखन जारी छै बुढ़वा के ललका कुर्ता के बारी छै यौ सुनै छियै कहू ने हे काल्हि जुड़ शीतल छै हँ तऽ की करबै कनि बढ़िआँ से बनि ठानि लिअ अरे ते ले आओ। की टका टक ओ बाउ है हैं, आ सुनियौ ने हँ हमरा जे बियाह लवन भेल कनि रहियै, खखोरि दै छिया बियाह कए के जे आयल रहियै ताहिमे हमरा जुड़े नहि रहियै हँ। तहिना हमरा जुड़े दे एकदम हम अहाँके जुड़ा देब बुझलियै ने याद किया यऽ तऽ ने? हँ याद अछि एहि दुआरे जे बालो बच्चा छै तऽ ओकरो सबके जुड़ेबै ने हँ, सबके जुड़ेबै सबके जुड़ेबै ने आ जमाइयो आबै छै ने ओकरो जुड़ेबै की? सबके जुड़ा देबै जमाइ हमर कतऽ जेतै पोता कतऽ जेतै कतऽ जेतै सबके जुड़ेबै जुड़ सबके शीतल छियै। जुड़ेबै तऽ